कऽ राति कऽ सुतबे करै छियै, तैयो लागै छै देह फक फकाइत रहै छै। किया नहि किया हमरा बुझाइए कमजोरी भऽ गेल हन। भरि पेट कऽ राति कऽ खाइ छियै आ तैयो भिनसर उठै छियै तऽ हमरा भूख लागि जाइ छै। देखै छियै रतुका वला खाना सब छलैये। हमर बाबा सुतल छै तऽ खा लै छियै। इएह दुआरे हम सब कुछ ओरिया कऽ रखै छी लगमे कऽ। जखनी भूख लागल तखनी खा लेली, फेर सुति रहली, खा लेली, फेर सुति रहली। जहाँ मर्दाबा उठतै ने तऽ हालि हालि कऽ खा लै छी आ खा कऽ फेर सुति रहली, फेर मर्दाबा संगे उठि कऽ फेर। देखी, बाप रे बाप, सुइत उठै है ने मुने कान धोए है ने दतमन करे है आ बसिया भात तरकारी हुरे लागे है। गए ई जनानी के लक्षण है? ई महिला के लक्षण है? हैं? हमरा अपने कमजोरी भऽ गेल हन। भोरे उठ के बसिया जते बचल कुचल है सब खा ले। एको बेर उठली तऽ हमरा उठेलही जे हमरा काम पर जाय के है? हम कहली कि कनी कालमे अहाँके उठा देबै। कनी काल में उठा देब। एकटा महिला हो है, भोरे लोग नहाय है, सोनाय है, भगवान के पूजा पाठ करे है, तब जाके खाना खाए। आ ई पेट कनही 12 बजे रात के भूख लगे तो 12 बजे रात के उठ के खाए रहे हैं और यह बर्तन के चाटे लागे ही कर रातू जाइ छी हम निकास बारी तरफ। जाओ, जा दे मर्दवा के। हाँ, पहले खा ले, भूख है। आ बाप रे, पेटो गुड़गुड़ाइ छै। झाड़ा लागि गेलै। भाइ गे भाइ, जा जेबै एते दूर गाछी। बुझाइ छै कि जेनाकि आब गाछी नहि जा। आ आ पकड़, आ आ आ आ पकड़, आ आब नहि बर्दाश्त। आ पकड़ पकड़। गै गै, हे रुक रू, हे देखी गै मे, गै मे, हमरा गेट के घेरा गै। गै धछिया मंगराही केना हेक देल? केना के जाब गै? तोरा की बुझाइ छौ, हम नहि चिन्हलियै गै मंगला के? रुक तू, आइ जाइ छी ओकरा मंगला के कहै ले। कथी खिबै छै साँढ़ पारा खियै छै जुअर कट्टा? कथी खिबै छै बहू के से की कहै छै से? हैया हमरा गेट पर हेक देलक हन। ए, की करै छी अहाँ एतऽ? आँय, अहाँके बहू सबके घरे घरे हगने घुरैया। आँय, की एहिमे की भेल? खिबै छियै से? की भेल ये? आँय, अहाँके बौआ हमरा सम्हार में नहि ये। अरे, बात की भेलै कहबै तब बात ने। की भेलै? हमरा गेट पर जाके हेक देलक हन। आँय, चलू अहाँ साफ करू, बौआ गेलक हन। अरे बा, ई बाप मौगी से रे तऽ हम बाप। परेशान छी जहिया से बियाह कऽ के घर में लेली। साला तऽ भरि ढेर खाइ है, साइन कोना में हगने घुरे है, कोना कोना चलू में। अहाँ साफ करू। की खा के रखने छी? आँय, अपना घरवाली के सम्हार में नहीं अहाँके घरवाली? कहाँ पर हेक देलक? हमरा गेट पर हेक देने ये। आँय, सम्हार के रखबै से नहि रखै छी, झूठे के मुंह के एना एना करै छी। आँय, साला छोड़बो करबै तऽ छोड़लो से बनल नहि जाइ है। से आब जे करू, अहाँके परेशानी छी, हमर नहि छी। हमरा गेट पर हगलक हन, चलू जाके साफ करू, नहि तऽ हमे ना छोड़े वाला नहि छी। सुनू ने। हाँ। जे भेलै से भेलै, जाउ ने साफ कऽ देबै। जल्दी चलू साफ करे ले, बुझलियै कि नहि? बाप रे एहन बाप। एहन घरवाली के रखने छी जे घरे घरे सैने सैने हगने घुरै छी। आइ तक कहियो हम अपन गु साफे नहि केली हन, हगला गु पर छाव नहि धेली हन। आइ साला ई मौगी के गु हमरा साफ करे पड़त। तऽ ओहन बहू कैला के लिए कथी ला ललिए बियाह के ओहन मौगी के जाओ साफ करऽ पड़ैया चलू जल्दी। तऽ अगुआ के नीक नहि होते सार के पिलुआ फरते लखवा धऽ लेते तऽ घर हगनी मौगी से हमरा बियाह करा देलक। जल्दी चलू। पेटकनही मौगी से हमरा बियाह कर कोन कोन कर्म करे पड़े है मौगी के चक्कर में से नहीं। हम केना के गेट साफ करू? चले वाला ने रह देने ये। चलू जल्दी देखियो केना के हगने ये हमरा गेट पर देखियो त केना हगने छै। हां चले वाला छै कोना के रास्ता देखियो त। बाप रे बाप जेना बुझाइ कि छेड़ दे रहे मौगी एता से ओता तक सीढ़ी पर। आ देखियो ने कते गेन्हाइ छै जल्दी साफ करू हमरा जाय वाला नहीं है अंदर। साला कोन कोन कर्म करत ई मौगी पता नहीं। साला 4-5 साल में पूरा गांव घिना देलक। जिंदगी हमर केना करत से नहीं जाए। सोच समझ के ना लड़की देख के बियाह करती तो एहन घर हगनी ल लिया त इहे हैत ना इहे सब ने करबै। जल्दी करू। तोरा नीक नहीं होता एहन घर हगनी मौगी से तू हमरा बियाह करा देला तो नीक नहीं होता। बाप रे बाप कते गन्हा ये बाप रे कोन कोन कर्म परे करे पड़ै है। कतऽ पर फेंक दू? कतौ के फेंक दियो साइड में फेंकियो नहीं दे फेंकबै बुझलियै ल चलू अन्नी। कहाँ गेलियै? बढ़िया से साफ करू छेबे करे बुझलियै बढ़िया से साफ करू। साफ भऽ गेलै। नहीं भेलै छेबे करे पानि आनि के धो। कनि पानि लाउ ने पानि मारि देबै। ठीक छै हम पानि लऽ कऽ अबै छी। बाप रे बाप कते गन्हाइ दिमाग हमर खराब भऽ गेलै। लिअ साफ करू पानि से साफ करू। बाप रौ बाप एहन लगै छै देखी तऽ। आ भऽ गेल ना? हाँ भऽ गेल ठीक छै जाओ। ठीक है जाइ छी। हाँ जाओ आप। बाप रे झाड़ा फिर ललिए से पेट खाली भऽ गेलै फेर भूख लागि गेलै। मार पी लै छी अखन आ कनि ठहरि कऽ ने रोटी खा लेबै। बाप रे बा हम तऽ ई मौगी से परेशान भऽ गेल छी। गए पेट नहि भरे तऽ मुँह नहि दुखाइ हौ। हाँ पेट करही भरि भरि अरिया मार पिए छै भरि भरि अरिया खाइ छै आ खा के दोसर दुआरी पर जाके हेक दै छी। तोर बाप के गुलाम छै कि बाप के नौकर छै जे हम साफ केने घुरियो? हाँ नहीं पचो तऽ कथी लए खाइ छी? भूख लागल तऽ। भूख लगल तऽ एते खेतै गए कथी छी माल जाल छी? माल जाल छी जे ओते ओते मार पिए छी आ भात खाइ छी ओते ओते। और तोरा कोनो काम नहीं सुझाय खेनाइ हगनाइ। साला हमर तऽ किस्मत खराब छै तोरा से बियाह भऽ गेलो। वाह के नीक नहीं होते सार के। देखी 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 बाप रे हम ई घर में रहबे नहीं करब गए हमरा काम के लेट भर झोरा झोरा लान जाइ छी बाजार काज करे। ल लिअ ने हमरा भूख लागल छै। बाप रे पी पी मुँह लगा ले ने पी ले सबटा पेट कनही। जब तक हम बाजार से नहीं आब तब तक सबटा काम कऽ के रखी है बुझली? कथी कथी करब? खाना पीना बना के घर अंगना पूरा कऽ के रखी है। ठीक छै। बाप रे खाइते मातर ने झरो लागि जाइ छै हमरा तें हमरा देहमे ताकत नहि होइ छै कमजोरी भऽ जाइ छै। आबै छी तऽ पीबे आब झाड़ा लागि गेलै। अते जोर से ने झाड़ा लागै छै ने जे रुकबे नहि करैत रहै छै। आब कतऽ जाइ झाड़ा फिर जाइ छी गाछी दिस। एते जोर से लागल छै झाड़ा जे गाछी नहि आब जा भऽ पैतै। ओहि दिना गेट पर झाड़ा फिरलियै तऽ मौगी जाकऽ कहि देलकै हमरा साँके एतऽ केओ नहि छै एते झाड़ा फिरै छै। आ आ आ बाप रे बाप आ बाप रे पेटमे हड़बड़ हड़बड़ करैत रहै छै, गड़बड़ गड़बड़ अजीब से मोन होइत रहै छै। तारा फिरलाके बाद अलगे आनन्द आबैत रहै छै। हे हे हे, अरे बा, हे गे गे, लाल धाक नहि होइ छौ? हैं, बाप रे बा, घिना कऽ राखि देलक। कह तऽ, ई औरत छै कि कथी छै? हर जाइ छै एहिठाम आबि कऽ हमरा घरमे भर नष्ट कऽ देलक हमरा घरके। घरके घरवासो नहि करेने छलहुँ, आइ मौगी आबि कऽ। मंगलाके घरवाली छलै ने? गै गै, मोल खा कऽ अबै छै? आँय, कथी खा कऽ अबै छै गै? आँय गै, अपना घरमे हगना दोसरके घर दरवाजा पर हगने फिरै छी, नीक नहि हेतौ। आइ जाइ छियौ मंगलाके बजा कऽ अनबौ। बड तोहर चालि खराब भऽ गेल छौ, छोड़बौ नहि तोरा। बाप भए गेल, ये बाप रे बाप, सबसे छेड़ छेड़ भरने छै। हे भगवान, आइ तऽ छोड़बो नहि, आइ तोरा गामसँ बाहर निकलबैये टा देबो हम। आहो मंगलाके हम छोड़बै नहि आइ, आइ तऽ हम छोड़बै नहि। अय कतऽ छै रे? रे मंगला, ए छड़ा, निकल बाहर। ए कतऽ छै रे मंगला? मौगी के जे बहसा कऽ रखने छै, आइ तऽ हम आइ मौगिया के, आइ मंगला के आइ केहन के इलाज कऽ देबै। काका, की भेलो? कथी लए गरमायल छौ? गरमायल छियै ने, गरमायल नहि छियै। आइ तऽ बुझी 440 वोल्ट के करंट हमरा देह में लागल छौ। से किया? हे, हम कहै छियौ, मौगी के मशीन जे खराब भऽ गेल छौ तऽ मशीन के ठीक किया नहि करबै छी? आँय, की भेलै? कथी केलका जे? की भेलै, कथी केलकै, जेना तू बुझिते नहि छी। हे, सबके दरवाजे दरवाजे जाकऽ तोहर मौगी जे हगने फिरै छौ, से की बुझाइ छौ तोहर मौगी? आँय, बाप रे बाप, तोरा दरवाजा पर हेक देलका हन? नहीं नहीं, हमरा दरवाजा पर नहीं, तोरा दरवाजा पर हगलको। अरे हमरा दरवाजा पर हगल के तें नहीं लियौ कहै लए। हैं, रौनबका घर नहीं बनेलियै? हाँ। ओही घर में जाकर दूरा पर हेक देलकै। कहता के तक हम घरवासो नहीं केने छलहुँ हँ। बाप रे बाप, हम देखै छी आब, आब देखै छियै रौ, आइ देखऽ तखऽ वाला बात नहि हेतौ, देखऽ वाला बात नहि हेतौ। हाँ। बाप रे बाप, पूछी कनी, पूछी। जखनी आबै छै तखनी मुँह में हुरैत रहै, कखनो रोटी, कखनो भात, कखनो मार पियत रहै। नहीं गए, लाबा डंटा, लाबा ना डंटा, तू छोड़ा ना हो गए। एकरा घर में जाके किया हेक देली? किया हेक देली एकरा घर में जाके? किया हेक देली एकरा घर में जाके? बेटी पुतहु के ई लक्षण छै। ओहि दिना तू ओकरा गेट पर जाके हेक देली मौगी के गेट पर, तऽ हमरा साफ करे पड़ल, कोदारि से काटि के फेकली। हैं, रे। आइ तू एकरा घर में घुसि के हेक देली, की करना होबा? झगड़ा लागल रे? झगड़ा लागल, झगड़ा लागल रे। हाँ, जा नहीं पहुंचे हो तऽ खाइ छी कथी? रे बौआ, कथी नहीं पहुंचे? रे मंगला रे, ओहि मौगी के दरवाजा पर जे हगलको, हाँ। ओ सौंसे गाम में एक एकटा घर में जाकऽ सबके कहलकै कि मंगला के घर वाली जे छै हमरा दरवाजा पर आइ कऽ हेक देने छल। देख। आइ हमरा दरवाजा पर हगलको। तोरा चक्कर में हमर नाक कान कटि रहल है, सिर्फ तोरा चक्कर में। अरे। तोरा मन में की चले हो, की चले हो? अब केकरो अंगना में नहीं हगबे, अपने घर में हगला। सबसे पहले तू खेनाइ छोड़, खेनाइ छोड़बी तऽ हगना ऑटोमेटिक बंद भऽ जेतौ। छोड़ खेनाइ। हमरा अपने कमजोरी भऽ गेल है। कमजोरी भऽ गेलै? और के कमजोरी नहीं है गे? और के बेटी पुतोह नहीं है, और के बहू नहीं है, तोरे भैटा कमजोरी चलि एलो। हाँ रे बौआ, कोनो बढ़िया डॉक्टर से किया ने देखबै छी? आँय, अरे डॉक्टर के देखबे वाला बीमारी नहीं है, एकर मन के बीमारी है। मन के बीमारी छै आ एना करै छौ तऽ एकरा एकटा काज कर ना, कने लत्ते ठुसि दही। हाँ, गई। हगबे नहि करतौ। तू नहीं हगै छौ, आबै छौ हमरा अंगना में। देखी देखी देखी, बूढ़ पूरा एकटा गलती केलकै। है, है, बाप रे बाप। रोटी फेंक, फेंक। आई के बाद ना केकरो अंगना घर हगबी। कान पकड़, कान पकड़। अबे ना हगबी, अने ना भर थाली के खेबी, एक बार खेबी ना। 2 बेर 3 बेर खेबै, लेकिन कमे के खेबै। हाँ, आ देख ले, भर भर आनी मार दिए त खा त देख लिए डंडा से त पीठी ससे। आ छोड़ दे बौआ, आ चल, कनी साफ कऽ दही। हाँ। काका। हाँ। कलिया त हमर कनिया गलती कहिए देलकै। हाँ। की करबा, जाके कने साफ कऽ लगन। हम ही साफ कर लिया। आ त की भऽ जेतै? बेटी पुतहु है ना। रे बाप रे बाप! पुतहुए भेलै त बेटिए भेलै, बुझा कि धिया पुता है। अते बेटा गाम में सौंसे जे हरबीरो मचि गेल हेतै आ लोग जे हमरा साफ करे देख लेतै, कहते मंगला बहू के गुँ जे छै से बुढ़वा साफ केलकै। नहीं जा ना, नहीं कहते, जा, साफ कर लिया, जा। अच्छा ठीक है, जा। तैयो खाइते है, तैयो खाइते है, तैयो खाइते है। जा, घर में जो, अंदर जो। बाप रे बा, सब मौगी के देखली, लेकिन एहन पेटकनही मौगी के कहियो नहीं देखली।